एकटा पबनैतिन सब रहै जितिया पबनी कैले तऽ अहाँ सब सुनबै मोनसँ खिस्सा सुनैत तऽ होयब जरूरे महज कनि इहो कथा जे एहि बेर एक बेर नहि सुनब अहाँ सब बार बार जकरा सुनैके मोन होय तऽ मोबाइल पर एहि चैनल पर मैथिली आँचल चैनल पर जरूर सुनि लेब ई कथा घरमे सुनलू बाहर सुनलू चारि गो के सखी सहेलीके लेकर ई कथा जरूर सुनि लेब तऽ पबनैतिन सब रहै ने तऽ चूड़ा कुटलक दही जमेलक जे आइ तऽ पाबनि छै तो दही चूड़ा खायब बाल बच्चाके खुआयब आ पाबनि जरूर करब बधू बहुत पिता माँके भोग लगायब पिता माँके पबनी करब सब बहुत खुशी रहै तऽ चूड़ा कुटलनि दही पौरलनि आ रातिमे सब बाल बच्चाके कहलक कि खियाब उआब करब उरब पबनी करब तऽ ओ रातिमे की केलखिन दही चूड़ा जे जमलखिन से ओ अपने लऽ कऽ पूजा उजा पितामाके चढ़ा लेलनि आ बैस गेलनि अपने लऽ कऽ एक थारी दही चूड़ा आ दही चूड़ा जे लऽ कऽ खाय लए बैसलनि से सातो बच्चा हुनकर तकैत रहै जे मम्मी ने से आइ जितिया पबनी कयले छै से हमरा जरूर मम्मी से खियाएत दही चूड़ा देत दही चूड़ा देत दही चूड़ा देत तऽ ओ की कहलखिन जे अपने खा लेलखिन पबनैतिन आ सातो बच्चाके छोड़ि देलखिन आ ओ बच्चा सब माथ उठा उठा कऽ तकै जे आब माय हमरा खियाएत आब दही चूड़ा देत तो ओ कहलखिन कि जे बच्चा सबके न जगलखिन से सातो बच्चा हुनकर छाती फाटि कऽ मर गेल छाती फाटि के मर गेल तऽ ओ बच्चा सब कथी जलमल पोरोके साग भऽ गेल सातो बच्चा पोरो ई अपन खा कऽ फेर सुति रहल सातो बच्चा हरियर कचोर पोरोके साग छाती फाटि के मर गेल तऽ एहि लेल कहै छी कि जे अपना बच्चाके अवश्य पबनैतिन न खाय तऽ न खाय जरूर जगाय और थोड़ा थोड़ा दही चूड़ा मुँहमे खिया कऽ और ओंगठन कराय एकरा ओंगठन कहै छै अगर 4 बजे करू चाहे 1 बजे करू चाहे 12 बजे रातिमे करू महज बच्चाके जरूर ओंगठन करायब आ ओंगठन करा कऽ कनि कनि दही चूड़ा खिया देबै तऽ ओहिसँ बच्चा सब खुश रहै छै एहिसँ शुभ लाभ होइ छै जब बच्चे न रहतै तऽ हमरा व्रत कऽ कऽ की होयत किछु होयत लोक व्रत कैला करै छै साँइ ला बेटा ला पूत ला बहू ला बेटा ला सब कुछ ला मने मन मनोरथ पूरा होय खुशी रहू सुख सम्पत्ति घरमे आबे खुशहाली बढ़े खिलल भरल अंगना हरा भरा रहे एहि लेल लोक पाबनि करै छै आ दुख आ सुख तऽ चलिते है दुख सुख कभी ककरो छुटलै दुख सबके छै सुख सबके छै तऽ एहिके लेल कहली जे बच्चा सबके जेना कि सातो बच्चा हुनकर मरि गेलनि पोरोके साग भऽ गेलनि तऽ उठलखिन जे तऽ देखै सातो बेटा ओकर बच्चा मरल आओर पोरोके साग लतरल जब लतरल देखलक तऽ कहै छथिन कि हे गेदा ये दाइ से देखू ने से हमर बच्चा सब तऽ मरि गेल हमर बच्चा सब तऽ मरि गेल से जाउ ने से हमर बच्चा सब तऽ मरि गेल लोक सबके गेल चिल्लाए लागल लोक सब अङ्गनामे आयल तऽ की भेल अहाँ व्रत कैले छी जितिया पबनीके अहाँके सातो बच्चा केना मरि गेल ए औंठन न करेलियै तऽ कहलकै हम नहि बच्चाके औंठन करेलियै तऽ चारू बगलासँ लोक लटकि गेल जे अहाँ जे पबनी केलियै तऽ अहाँ औंठन न खियेली बाल बच्चाके एहिसँ तऽ छाती फाटि कऽ अहाँके बच्चा मरि गेल जे पबनी तिहार करै छै तऽ लोक पहिले बाले बच्चाके खियाबै छै हमसब पबनी करै छी तऽ हम महाभारत पबनी करै छी छठि करै छी बहुत पबनी हम करै छी तऽ हम सौंसे टोला मोहल्लाके पहिले प्रसाद बाँटि दै छै तहन हम अपन मुँहमे अन्न जल कयलहुँ बाल बच्चाके खिया देली ताहिके बाद हमरा तहन भूख नहि लगैए जौले हम सबके प्रसाद नहि बँटै छी तौले हमरा संतोष सबूर नहि होइए मगर सबूर संतोष देबेवला उहे छथिन हर पबनीमे तऽ एहि लेल से अपना बाल बच्चाके खुशहाली रखै चाही जितियामे जरूर ओंगठन कराय आ बाल बच्चाके खियाइ आओर जे पारण जाहि दिन होय तऽ जरूर पोरोके साग कनि कनि अपना अकुरी धऽ कऽ आओर पोरोके साग भूजिके जरूर खायब किएक पोरो बच्चा है बच्चाके ओहि दिन जगाबक चाही आ भूलके एहन काम न करब जे बाल बच्चाके न छोड़ी ई जितिया पबनी बड़ भारी आ बाल बच्चाके ठोक सुतेलन अपने खेलन भर थारी से न होइके चाही जय जितमाहन महाराज की।